दीदी, पैसा तऽ हम अहाँके देलियै आ जहने के अहाँके देलियै हम पैसा तऽ ककरो था नहि छौ ने ई बात। नहि। तऽ यहाँ चुपे चाप दिहा, कैला कि उ पैसा हमर मर्दवा राखने छलै। हे, अहाँ टेंशन नहि करू, हम ना अहाँके टाइमे पर पैसा दऽ देब। अखनी हमरा बेर मौका पर मदद कऽ देली कि ने अहाँ, तऽ हम केना के ई बात बिसरब? केना के अहाँके पैसा में हम किच किच करब? गे दीदी, जहने बोली अखन ते करने छी, यहाँ बोली सब दिन राखिया। ये मोरंग वाली कन्या, केना के हम अहाँके पैसा बुरा लेब? हमरा जेहने हाथ में पैसा होतै हम तेहने अहाँके सधा देब, ओहि के लागी नहि टेंशन करू। होते दीदी, यहाँ विश्वास से अहाँके देने छियै पैसा। ठीक है, हम अखनी जाइ छी कन्या, टेंशन नहीं करब के। हेते, नहीं भूलिहा, टाइम में दिहा। होते। पैसा तो दऽ देलियै आ टाइम में देते कि नहीं देते, आ ई मर्दवा से छिपा के रखबे। लगल चले धान जोगला के सार सब ले जाए मछली जोगला तो राजू से ओ बाबा अबे। गे माय, गे माय, सब चूल्ही के आइ कोरि के तापि लेलियै आ तैयो नहि ठंडी कम भेलै। हौ बाहु बाहु, कते ठंडी कइने। अरे जगह दे चली के जगह दे चली। कैला से कथी भेलैया? आप ओ मछली जोखने हो। मछली जोखने ले। आइए ये कौन ढोआ के पी ले यहाँ ये? कौन ढोआ के पीबे? हाँ हाँ, वही में से पी ले, वही में से। आइए कोनो कतर में लाश शर्म नहीं होइया। लाश शर्म कोन बात है? अहाँ सन के जे भाई रहे ना तो कोनो बहिन के सुख नहीं बीत देबै। ठक ठक के पैसा लबै छियै आ दारू में उड़ाबै छियै। अरे सब ठकने चलिए हमके, बेगाता के लागे लेने चलिए, गहूम छीटे लागे। जूरो करही बा, गहूम खेत के जगह में पेट में छिटबाबै छै। आय उ बात छै ना, ओमे के 500 दे देखन का। ले ग जो ना, ले ग ना, ढौआ हो घर में तक्की लागल हो, जो ना देखी ग ना। हां बा, हां बात नहीं कर, हम अपनी ऐसी ला ली जा। भोर से बोर जे दारू पी के अबै छै करही बा, टुनकी बीमारी वाला मरबो नहीं करी सठा कारण में लगाए। या ना कहू कल कहिया घर में जे कनको मन को ढौआ कौड़ी रहता है तब 500 100 का करे सबके दारू पी लेते। आ वो लवली बुआ के हम कहने रही नहीं दी एकरा कर्जा बर्जा, एक लीला छिथा नहीं बनिया है। वो की बेचारी की कल के दोस्त से कर्जा बर्जा लाइव कर आ भाई के साठ दल के, आ भाई एते सुथर है जे खेत में खाद गहूम छीटे के बदला में पेटे में ठूसै है, अपने ही भोगते कोरहीबा। चारा में बलमा प्यारा लगे, चारा में बलमा प्यारा। कतऽ से आबै छियै? कतऽ जेबै कनिया, देखै छ गामे घर ने बुआइत रहै छियै। तो पैसा कहिया देते भैया? पैसा? कोन पैसा के बात करै छ? एना रे बता। यही भैया, अहाँ कैला एहन के बाजै छी? है त कोन पैसा बोलबा तब ना। दीदी आयल छलै पैसा लेबे ला। कहिया? परसुए खना। त दीदी के पैसा ला दीदी के लखो देबा कि हमरा कथी करे लगा? कैला एहन के बाजै छी भैया, हम सोचलियै अहाँ दे देते। हम के त हम गाछ में फाड़ने छियै, देबा हम तो तोरका। त उ सापट्टी लेने छियै त नहीं देबियै, पैसा खाचा है हमरा। ठीक छै, ठीक छै, जा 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 जा, तू जा त, तू जा। टाइम ही में दिहा भैया। हां, हम टाइम में पुगा देबो, जा ना। हेतै। ई मौगी बिना बुझले पैसा कतौ से उठा लेतै, आ तबे मोरंग वाली के उठा लेलकै पैसा। आ ई पैसा के केलकै कथी? आ जाइ छी हिसाब लेला। पत्ता सब तोड़ि लै छियै, एक साँझ के साग भऽ जेतै। तरकारी जे कहली एकटा के लाब, कैला लाइ तऽ तरकारी, कोबिये के साग खैती दिन राति। मनो भरी ही कि नहीं भरी ही, क्या गेलिए? हे! बहु बाप! उठ त, एना जा, एना जा। तो मार के देलिए। सेंटर में आ पहले तू। कथी? तू ढौआ केकरा से उठेने छी कर जा। तो ढौआ हम कहाँ केकरो से उठेने? हाँ, हाँ। ये, ये, ये। केकरा से उठेने छै? मोरंग वाली से ढौआ के उठेने के? गे my, गे my, मर्दवा केना जानल कि आब तो बच्चा से नाइप देती। हे, कथी गुनगुना छै? हाय कथी प्लान बनबै छै? कतौ ने प्लान बनबै तऽ तू पाइ के की केली? पाइ के की केली जल्दी कह ना। ये उ मरंग वाली कन्या से ढौआ लेने रहिए। हाँ। आ वो ढौआ देलिए भैया के। हे तो तू एजेंट के काम करे लगले अब? आय भाव भौजाई के बाप मतार के काका पितिया पिती के सबके ठिका तब तू जोता लगले। ये गोर लगी छियै तऽ जोर जोर से नहीं बाजू ना, बाबू माय सुनते तो कथी सोचतै? भैया के बड़ जरूरी काम रहे ताहि दुआरे दऽ देलिए। ए अब हम हल्ला करे छी, बाबू माय के जनबै छी आ तू अपना भाई के ढौआ देलही कि हमर बाबू माय गार्जियन घर के नहीं गए, ओकरा तो एक बार जानकारी के लिए। आ वही साग दर पीवा बेईमान मां के नहीं जाने ओकरा गांव में कि दारू पी के पूरा संपत्ति बिरहा देलकै। ये आय। वहाँ अकेला वना बजै छी। हम कहाँ रहबै छी? चुपचाप कोबिये खेत में से तू अपना नैहर जो आ भाई से जल्दी ढवा लकया, नहीं तो मोरंग वाली दरवाजा पर चल लेलो हमरा ढवा के लागी तो बुझ ले मौगी सांस बंद कर देबो हम जिंदगी भर के लागी। आ, ये तो अते जल्दी हम कतौ से पैसा लेबै? कतौ से लाबो जो जो घुम ढौआ लकबिए तबे घर में घुसिए, बात बुझ ले। दिया नहीं हो संहार में, दिया नहीं संहार में तो छोड़ ले करी बाबा ही में मुंह जाति दिया। कथी भेल छौ? कथी हमरा होत होत हो तोरा जे दारू पी के फ्लाइट भेल छै, बैठू के जगह देने भेटी हो पाइ लिया हाथ गोर बान्हि न ले रे कोरीबा समट न ले। तोरा कथी भेल गे? हमरा कथी होत? कथी भेल छौ? समट ले न गोर हाथ समट ले, दारू पियला कहाँ समटै छै? देख देख माँ के तो आब कनि बेसिए बाजै छै की? नहीं धराय तऽ लाना धऽ दै छियै कोढ़ीबा सबटा कारण वाला। कहि दै छियौ। कथी रे? गाय पर कोन के के ई? कथी भेलियै? के कोन छै? कमाइ गेल गे तो कमाइ गेल। मेहमान सब नहि एल? कोइ नहि, हम अकेले एलियै। गेलै रे, भले चल भले चल जो। कोढ़ीबा ककरो शांत भऽ कऽ नहि रहै गाय। ए भले चल के कैला कर कैला जा। कैला कहि दै एलै कथी भेल? ये भौजी हमर घर वाला बुझि गेलै ओ ढौआ दिया तेहन मारने मारलक जे दोदरा फुला देने हब। भैया कहिया देते पैसा यार? तऽ या तऽ हवा गाड़ी में भाई पूछ न लू अही लइयो। भैया करे। हमर ढौआ कहिया देबो? हमर मर्दवा बड़ मारलक। हम कोनो पैसा नहीं जाने छी तो छोरी। भैया हे तू याद करो तोरा हम देने रहियो ढौआ। हमरा नहीं याद, हम कोन ढौआ के बात कहे तू के हम नहीं जाने छी ढौआ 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 जो। आ जै ढौआ के एखन तक ले पिए छी ओही ढौआ के बात करै हबा। एको रुपया नहीं हम जाने हम छी। अपना मर्दवा से चोरा के देने चलियो हो। चोरा के देने चले तो तू बुझ, हम नहीं लेने चली ये चोरा के। भौजी, ये केना करबी हम? त यहाँ के हम वही दिन समझाइले रही जे बौआ ढौआ ढौआ कर्जा उठा के कोढ़ीबा के नहीं तू, लेकिन अहाँ नहीं नहीं हमर भैया के जरूरी है दऽ देली कि नहीं? आब तो नहीं हमरा तो कहलक हमर किडनी खराब है, इलाज करायब, ओहि ला देली पिए ला थोड़े देलियै। ढौआ ढौआ के बारे में छोड़, मछली खाबे हम दियो। हाँ। लाइब ना दही? हाँ, मछली कैला परा लाइब ना दही, बहन परे खतो, कोढ़ीबा ढौआ दिया नहीं सकैया। पारा कहिया से खाए लगली तू गे? ओ भैया हमरा माछ मांस परा परी नहीं खाए के है, तू हमर ढौआ दऽ दऽ हम घर जाए। अरे जाएगा जमाना नहीं कर, हमरा दरवाजा पर से निकल, हम नहीं जानते तो ढौआ ढौआ। ये भौजी ढौआ मंगाओ ना हमरा, लाबो ना ढौआ भैया। ओ ठीक है। बाहो। ढौआ वाली भाई साहब, प्रमाण आओ, कागज बने नहीं दियो। आयो तोरा ढौआ दिया हमरा प्रमाण दियो बरदा। हाँ, हम नहीं लेने दे ढौआ ढौआ जा। हम कथी करबे आप देखे ना। तो छोड़िए, हमारा दरवाजा पर कान खींच नहीं करके ठीक नहीं होते, अपन घर पकड़। हे बुआ अखन जाओ अहाँ अपना घरे, हम एकरा समझाबै छी दारू नहीं रहते पीने तखन हम एकरा समझाबै छी। ठीक है भौजी, अखनी हम जाइ छी भैया के नशा उतरते तऽ समझेबे किनका। होती जाओ, हम उतरते तऽ समझा देबै जाओ। होते। क्या चल जाओ। जोरा करही वा उहे दिन अब तो बीतियो जो ना वो हमारी घर माई के गिराई उमर टुनकी वाला गिरवा नहीं करही गए से दे हम संभाल ले फट देबो। खाना रे खाला। केना कम जाओ घरे, मर्दवा कल के जाबे ढौआ नहीं लिए ताबे घर में ढुकिए नहीं, आ भैया ढौआ दिए ला तैयार नहीं। हम कथी करबै? लवली बुआ बुझाइया के घरे जेबे के ये पैसा छी के? भैया, हम बड़का दिक्कत में छी। घरे जाइबो के कथी करू आ कोन घर, कतऽ के घर? गे, एना बजी छै केला तू? भेलुआ कथी तोरा से? ओ भैया, हमरा बहुते कुछ भऽ गेल, ने घर के रहली ने घाट के। ई केहन बात बजी छै गे? ये तोरा केला न घर हो हैं से तू न घर के छै न घाट के छै। देखो ना, हाँ, हम नहीं दोसर कोई से कर्जा लग के भैया के देली। भैया कल के हमरा बड़ जरूरी काम है, आ गेलिए ढौआ मांगे तो भैया कही कौन ढौआ आ मालकिन के पीने। हमरा मर्दवा कल के जाबे ढौआ नहीं लेबे ताबे घर में घुसिए ने। आइ गे, तू एके बेर एहन भऽ गेली आ जब बुझी छी कि तोहर भैया दर पीबा हौ तो तू ओहन आदमी के कर्जा लगे तू देलही एकले ढो से कत? ओ हमरा कल के इलाज करेबे आ कागज हम बना लेने छी अपने नाम पर। कोन बाव घर से हम तिरबे कर्जा? गे, अपना गाँवों में उ सबके झूठ फूस बाज बाज के ढौआ कते कर्जा उठे नहीं से नहीं बुझिए, आ तोरा तो तू चुटकी भर में उ बेच लेतो तोहर भैया। तो हम आब कथी करू? घरे हम जा नहीं सकै छियै आ भैया तो ढौआ दै नहीं। नहीं नहीं, तू टेंशन नहीं ले। तोहर भैया पैसा नहीं देते, अपने मने पैसा नहीं देते। जब कर्जा लेने हैं तो बहन के ना दुख दशा में धक और पैसा नहीं देते। हम तोरा पैसा दिएबो, बुझले कि ना? हमहू तोहर भाई दाखिल छियो। तो भैया, चलो न, कनी समझाइयो। चल, हमहू चले छियै आ चारि गो समाज के बैठबै एहिठाम आ तैयो ने मानते पैसा देबे के लेल। घर घरारी है कि नहीं ओकरा है? हैं? चल तू चल। चलो।